जय जानकी सब गोटे के। तऽ आइ हमरा हाथमे जे एखन फोन अछि से अछि वीवोके। एहिसँ पहिले हम ओप्पो, रियलमी, एम I, Poco आओर रेडमी ई सब मोबाइल लेल वीडियो बना चुकल छी। अब बाकी सब जे फोन अछि तहूके शीघ्रे भेटत, ओहि क्रममे एखन हम वीवोके बना रहल छी। आब एतऽ देखियौ, वीवोमे हम व्हाट्सएप खोलने छी। व्हाट्सएप पर ई मिथिलाक्षरमे लिखल अछि, लेकिन एखन तक देखा नहि रहल अछि, कारण कि एहिमे एखन मिथिलाक्षर फॉन्ट इंस्टॉल नहि अछि। ठीक छै, एक बेर एकर थीममे जाकऽ सेहो अपने सब देख लै छियै। वीवोके जे थीम छै, हैया थीम ऐप, एहिमे गेलियै, मी पर गेलियै, लोकल फॉन्ट्समे सिर्फ दूटा फॉन्ट हमरा देखा रहल अइ, डिफॉल्ट आओर क्लासिक फॉन्ट। ठीक छै, एकरा नीक जेना बंद कऽ दियौ, क्लोज करऽके छलै। आब सबसँ पहिले जे डिस्क्रिप्शनमे हम लिंक देने छी ताहि लिंकसँ अहाँ एकटा रार फाइल डाउनलोड कऽ लिअ। ठीक छै, आब रार फाइल डाउनलोड केलाके बाद सबसँ पहिले तऽ अहाँ जाउ फाइल मैनेजरमे। फाइल मैनेजरमे जाकऽ एकटा काज करू कि एतऽ सेटिंगमे जाकऽ डिस्प्ले हिडन डायरेक्टरीज के ओके कऽ दियौ। ठीक छै, आब आब खोलबै तऽ जते हिडन फाइल सब छल सेहो सब अपना सबके देखायत। और अहाँके याद हैत अगर तऽ जे हम डाउनलोड करबेलहुँ हेँ एखन डिस्क्रिप्शन लिंकसँ अहाँ सब डाउनलोड करब, से सब डॉट डी डब्ल्यू डी वाला फोल्डर हैत रार फाइलमे। तऽ जेनाकि अहाँ सबके बुझले अछि कि रार फाइलके पहिले अनरार करऽ पड़त, तऽ ओहि लेल की करबै, एतऽसँ रार सर्च करू। एतऽ हम पहिले इंस्टॉल केने छी एहि फोनमे, हमरा देखा रहल अछि, तऽ ओपन करब हम डिसमिस। एतऽसँ ओपन कऽ कऽ हम एतऽ डाउनलोड फोल्डरमे जायब। डाउनलोड फोल्डरमे जेलाके बाद एतऽ हमरा हैया देखा रहल अछि ई रार अछि। ठीक छै, एकरा पर लॉन्ग प्रेस करबै तऽ अपने एक्सट्रैक्ट हेयर के एकटा विकल्प देत, एक्सट्रैक्ट हेयर कऽ देबै तऽ एतऽ अपना सबके रार फाइल के ई अनरार भऽ कऽ आबि चुकल अछि। आब एकर कोनो काज नहि अछि, एकरा बंद कऽ दै छियै। एकरा बंद कऽ कऽ अहाँ सीधा आब पहुँचू अपन फाइल मैनेजरमे। फाइल मैनेजरमे ई जे नया फोल्डर एखन डाउनलोड केलहुँ हेँ तकरा ई मूल फोल्डरसँ बदलबाक अछि। तऽ सबसँ पहिले एतऽ डाउनलोड फोल्डरमे जाउ, जे एखन डॉट डी डब्ल्यू डी कऽ कऽ फोल्डर एलै तकरा एतऽसँ कॉपी कऽ लिअ। कॉपी कऽ कऽ एक स्टेप पछाउ, एखन अपने सब डाउनलोडमे छियै ने, स्टोरेजमे आबि गेलहुँ। ई मेन अछि अपन सबके मेन डायरेक्टरी, जतऽ ई dot D W D folder पहिनेसँ छल, एतऽ पेस्ट कऽ दियौ। एतऽ repeat the same operation, overwrite कऽ दियौ। ओवरराइट केलाके बाद आब एतऽ अन्दर जे जे फोल्डर सब छलै से सब जरूरी चीज एकरा लग आबि गेलै। आब एकरा बंद कए दियौ। बंद कयलाके बाद आब फेरसँ थीममे जाउ। आब थीममे देखबै जे अपन सबके कस्टम फॉन्ट सेहो आबि गेल हैत। लोडिंग लेबऽ दियौ। मीमे एतऽ लोकल फॉन्ट्समे देखियौ आब तीनटा फॉन्ट आबि गेलै। एतऽ कस्टम फॉन्टके सेहो आबि गेल। एतऽ अप्लाई कए दियौ। अप्लाइड सक्सेसफुली, देखियौ अप्लाइड सक्सेसफुली लिखाइते फॉन्टके डिजाइन सेहो बदलि गेलै। तऽ एकर मतलब छै कि अपन सभक कस्टम फॉन्ट आब एहि फोनमे इंस्टॉल भऽ चुकल अछि। अहाँ सबके हम व्हाट्सएप पर लऽ जाइ छी ई देखाबऽ लेल जे अपन सबके मिथिलाक्षर आब देखऽमे आबि रहल अछि कि नहि। व्हाट्सएप पर गेलहुँ, आब देखियौ कतेक सुन्दर मिथिलाक्षर लिखल अपना सबके देखा रहल अछि। एकर मतलब एहि फोनमे आब ई इंस्टॉल भऽ चुकल अछि मिथिला यूनिफॉन्ट। आब ध्यानसँ अहाँ सब एकटा चीज राखब कि लिंकसँ जे अहाँ डाउनलोड करब ओ लिंक अहाँके डिस्क्रिप्शनमे भेट जायत, ओतऽसँ आरामसँ अहाँ ई रार फाइल पूरा डाउनलोड कए सकै छी। आओर एकटा चीज आओर ध्यान राखब, कतेक गोटेमे की होइ छनि कि जेना ई फाइल मैनेजर छै, फाइल मैनेजरके जहन अहाँ सेटिंगमे जेबै तऽ कतेक जगह ई डिस्प्ले हिडन डायरेक्टरी वाला ऑप्शन नहि रहै छै। तऽ जँ ई ऑप्शन नहि रहै तऽ तहन अहाँ बैक जाउ, ओहोके एकटा तरीका हम अहाँके बता दै छी। एतऽ प्ले स्टोरमे जाकऽ गूगलके फाइल्स डाउनलोड कऽ लेब, फाइल्स फाइल्स बाय गूगल, ई बहुत नीक फाइल मैनेजर छै। एतऽ हम अहाँ सबके देखा दै छी, अहू फोनमे पहिलेसँ छलै नहि कियाकि आवश्यकता नहि पड़ल, लेकिन हिडन फाइल्स सब अगर देखऽके अछि, फोन एकर विकल्प नहि दऽ रहल अछि, तहन फेर कोनो थर्ड पार्टी ऐपके आवश्यकता पड़ै छै। एतऽ ओपन करै छी, कंटिन्यू, अलाउ, चलू एकरा अलाउ कऽ देलियै। एतऽ देखियौ सबटा चीज देखा रहल अछि। आब एतऽ ऊपरके सेटिंगमे जायब अहाँ तऽ एतऽ अहाँके शो हिडन फाइल्सके ऑप्शन देखायत, एतऽ ऑन कऽ दियौ। आब अहाँके सभटा हिडन फाइल्स अहाँ एतऽसँ आरामसँ देख सकै छी, जँ अहाँके अपन फाइल मैनेजर एकर अनुमति नहि दैत अछि तऽ ई विधिसँ अहाँ वीवो पर मिथिला यूनिफॉन्ट इंस्टॉल कए सकै छी। बाँकी फोनके सेहो शीघ्र अपलोड हैत। जय जानकी।